मधुबनी जिले के बेनीपट्टी थाना क्षेत्र के ब्लॉक कार्यालय के समीप मंगलवार की देर शाम मामूली विवाद को लेकर मारपीट की घटना हुई, जिसमें एक पक्ष के दो व्यक्ति गंभीर रूप से जख्मी हो गए। जख्मियों में श्रवण शाह और सुदर्शन शाह शामिल हैं। उधर मारपीट की सूचना मिलते ही बेनीपट्टी थाना के डायल 112 की पुलिस टीम मौके पर पहुंची और जख्मियों को हॉस्पिटल में इलाज के लिए भेज दिया। उधर जख्मियों का प्राथमिक उपचार कर डॉक्टरों ने दोनों को रेफर कर दिया है। जख्मियों ने बताया कि उनके घर के बगल में वे लोग निजी रास्ता बनाए हैं, जिस पर दूसरे पक्ष के लोगों को कुछ दिन पहले आवाजाही के लिए मना किए, तो मंगलवार को पूर्व सुनियोजित के तहत आरोपियों ने राजमिस्त्री और मजदूर को पैसा देने के लिए आए सुदर्शन को घेर कर मारपीट कर सिर फोड़ दिया। बचाने के लिए गया तो आरोपियों ने झुंड बनाकर हमला कर दिया। जख्मियों ने आरोपियों पर छिनतई करने का भी आरोप लगाया है। उधर घटना की सूचना बेनीपट्टी थाना पुलिस को दी जा चुकी है। बहुत ज्यादा पेन हो रहल छै। तऽ फरसा समाज छै, ओ पेन एतेक भऽ रहल छै जे कहलियै रेफर कऽ देबक, रेफरो नहि भऽ रहल है, है ना। कहलखिन हँ जे एतऽ इलाज भऽ जायत। हालाँकि एहिठाम इलाज भेलैए, लेकिन एहिसँ इलाजसँ हम सन्तुष्ट नहि छी जे हमर पेशेंट अपन चलि जाय आओर इलाज कराबी बढ़िआँसँ, लेकिन ओहोके लेल रेफर नहि भऽ रहल है। केसो जे करबै हम पुलिस केस, सेहो नहि भऽ हेतै। थाना के सूचना दिलक? थाना के 112 के सूचना देने छलियै, तऽ ओ कहलक जे हमरा थाना पर आबि कऽ एफआईआर करू, तकरा बादे कोनो एक्शन हेतै। ई चीज छै। 112 के खाली सूचना देने छलियै। ओ आयल छलै हॉस्पिटल, देखलकै पेशेंटके कंडीशन, ट्रीटमेंट हुअसँ पहिले। तऽ कहलकै पहिले पेशेंटके इलाज कराउ, तकरा बाद जे छै थाना पर आउ एफआईआर। कारण ई छै जे हम अहाँके तीनू भायमे जे छै रास्ता छोड़ने छी 7 फीट अपना प्रश्न है ना। तऽ 10 दिन पहिले ओकरा कहने रहियै जे भाइ, आब रास्ता हमर है आ ओ गेट खोलने छै हमरा रास्तापर, ठीक छै। 10 दिन पहिले ओकरा इन्फॉर्मेशन देली जे ओ रास्ता बन्द कऽ दिअ, कारण आब हमर पर्सनल है, बेटी पुतहु रहैए, एहि रास्ताके बन्द कऽ दिअ, पर्सनल हमर जमीन है। आओर परसू खन हमर छत ढालै, ठीक छै। ओहि छत ढलाइके दरमियान परसू जे छै छत ढलेलै, आइ लहना होइ छलै। छतके लहनाके दरमियानमे जे छै ओ बारिश आबि गेलै। बारिश एलै तऽ लेबर जे आ मिस्त्री जे छै, ओ कहलकै जे एहिके पन्नी लऽ कऽ झाँपि दियौ मालिक, तऽ ई अहाँके ठीक भऽ जायत, नहि तऽ ई बर्बाद भऽ जायत टोटल मसाला। तखने ई छलै ई खाना खाय लए एबे केलैए घरपर, दोकानपर सँ। तऽ एकरा आवाज देलियै जे सुदर्शन, ओ पन्नी कनि लेने आबऽ। पन्नी लऽ कऽ ई अहाँके गिट्टी पर छलै पन्नी राखल, पन्नी लऽ कऽ अबै छलियै। ओही दरमियानमे ओ गली गेट छलै, हमरे गलीमे खोलले। ओ गेटमे ऑलरेडी पहिलेसँ दू तीन आदमी बाहरके छै, जकरा हम नहि चिन्है छियै, अनजान व्यक्ति छै, ओ अपना गामक नहि छै। आ राम बाबू की केलकै, राम बाबू मुखिया जे गेट खोलने छै, ओ एकरा आगासँ घेर लेलकै हमरा भायके। हम छी छते पर। एकरा घेर लेलकै आ पाछासँ जे छै- मारपीट के दृष्टिकोण से? हँ, घेरलकै मारही के लेल। एकरा घेर कऽ आओर सीधा ओकर बेटा जे छै अजय मुखिया, ओ फरसा लऽ कऽ एकरा माथा पर वार कऽ देलकै। ओहि दरमियानमे तीन चारि टा आओर निकललै ओकरा घरसँ। निकललाके बाद एकरा दाना देबऽ लगलै। जाबे हम छतसँ अभिये अभिये एकरा पकड़ऽके लेल बचाव, बीच बचाव हो रहलै, ताबे एकरा बहुत बेहोश कऽ कऽ गिरा देने छलै हमसभ। आर 20,000 रुपैआ लेबरके लेल लायल छलियै। ई हमर ठिकेदार है, इनके देबऽके लेल लायल छलियै, लेबर हमर छलै ओहिठाम, लेकिन ओहो पैसा छीन लेलकै है ना। आ चेन छलै ओकरा गलामे, ओहो छीन लेलकै। तीन चारि आदमी अनजान छै जकरा हम नहि चिन्है छियै आ के पूरा सब छलै, के सब छलै मारपीट करऽ लोगन? ओ राम बाबू अथी मुखिया छलै आओर अजय मुखिया, ओकर बेटा घरवाली। आओर दू तीन आदमी छलै दोसर गाँवके। घरा नहि चिन्है छलै? नाम से नहि चिन्है? नहि। चेहरो।